शैक्षिक हब बनाबऽ के लेल आधारभूत तत्व अपने के नजर में और की की सब में सुधार करे के अपने के जरूरी है? हमरा एकेटा बुझाइए कि शैक्षिक हब जखनते हमसब अगाडि बढ़ली एहिके ओर, तऽ सबसँ पहिले टीचरके कलेक्शन भेगसँ दूर दूरसँ देश भरसँ हमसब कलेक्शन टीचरके कलेक्शन एबऽ जेतै। बाहरसँ सेहो टीचर सबके एतऽ आनल। स्वाभाविक बात है। आब मानि लिअ ने हमरा बी कंप्यूटर के पढ़ाई नहीं होइ छै, तऽ कंप्यूटर के टीचर अगर चलि रहलै जनकपुर में, एम ई कयल टीचर, पी एच डी कयल टीचर सब जनकपुर में चलि रहलै, तऽ ओ तऽ काल्हि बी I T O के पढ़ेतै, काल्हि ओ बी सी ए के पढ़ेतै, काल्हि ओ प्लस टूओ के पढ़ा देतै, तऽ क्वालिटी तऽ बढ़ि गेलै ने। तऽ ई टीचर के हमरा सबके जोड़ऽ के एगो क्षमता बढ़ि जेतै और पेमेंट के मोड ऑफ पेमेंटो हमरा सबके इजी भऽ जेतै। एकरा करऽ में हमसब सफल सक्षम भऽ जेबै जे पेमेंट करऽमे टीचरके। टीचर भऽ गेलाके बादमे भौतिक पूर्वाधार ई कोनो खास मायने नहि रखै छै। भौतिक पूर्वाधार सेकेंडरी बात है। भौतिक पूर्वाधार आइ अखिनता बहुत कॉलेज के पास में भऽ गेलै आ न है तऽ रातारात बनि जेतै। बनि जेतै, माने प्राज्ञिक रूपसँ विकास करऽके जरूरत छै। दोसर में ई जरूरी किला ई है तऽ राजधानी या अब जेना आप कहलिए 10 तले भवन किला बनेलिए, हम कहै छी जनकपुर में कोई आँखि नहीं देखाब सके। शिक्षक क्वालिफाइड शिक्षक है, भौतिक संरचना है, वेल इक्विप्ड लाइब्रेरी है, लेबोरेटरी है, ई सब चीज के सुविधा संपन्न है। तो अहाँ जनकपुरे में अपन शिक्षा अपना गार्जियन के निगरानी में रह के क्या नहीं एकर बेनिफिट उठाबै। जे चीज जतऽ कमजोरी बुझाइए ताहिके लेल दूर दराज जतऽ जाय पड़ैए ततऽ जाउ। आ ई तऽ हम सबके सलाह देबै जे ई इंडिया जायवला अधिकांश विद्यार्थी